सरदार भेलियै अहाँ। तो डायलॉग बोलिए रे। देख लियौ, सब गोरे जे छै आइ चुनरा जी के शूट में पहुंच गेलखिन हन और सब गोरे जे छै शूट साथ में भऽ रहल छै। सब आदमी नहि तऽ बैठ जइयौ, बैठ जाउ सब आदमी। एते रहतै तऽ बढ़िआँ, सब मुँह हेतै, ओ बैसतै तऽ सबके मुँह कटि जायत। बैसल रहियौ। यौ, एतऽ पर नहि लागल यऽ। कथी नहि लागल? से लगा दियौ। अच्छा आदमी बच्चा है अभी, हम दोनों का बेटा है। सीन में आबि रहल। चुप चुप चुप। चाची, जल्दी चलू ये, बोरा लेते ये, जल्दी चलो चाची, बोरा लेके जाके ये देखिए जागी। सोनालाल, सोनालाल बेटा रे, सोनालाल बाबू, की भेलो रे बाबू? की भेलो तोरा बेटा रे? भगवान, की भेलो हमर बेटा के? की भेलै? अहाँ सब मुँह की तकै छी? हमर बेटा के कुछ की नहीं किया ने, की भऽ गेलै? गेल नहाय ले। पूरा साफ नहीं, साफ कर लेलक। पूछ दियौ ने, पूछ दियौ ने। हाँ, ई समाज गाँव के लोग सब गलत, आप एकदम रे बाबू रे, बाबू रे, सोना, की भेलो रे बेटा रे? रे, की भेलो रे बेटा? सोनालाल, सोनालाल, तोरा 20 बार मना कर छी बेटा, घर से बाहर नहीं जो, लेकिन तकर सब बात करके निकल जा। बाबू रे, की भेलो बेटा रे? गाँव समाज के लोग सब, की भेलै हमर बेटा के? की भेलै? सांप काटि लेलक ये। सांप काटि लेलकै? ओ देवा, देवा, हे जितमान, हे जितमान बाबा, हमर बेटा के सांप कोना काटि लेलकै गे माय, गे माय? ई भरला जितिया पाबनि में हमर बेटा के सांप काटि लेलकै गे दाय, गे दाय। जेकरा खातिर हम जितिया पाबनि करै छी, वही भरला जितिया पाबनि हमर बेटा के सांप काटि लेलक बाबू। गे देवा, देवा, गे हमर बेटा रे, अरे बेटा चुनालाल रे, रे हम केना के की करिए रे? अरे कोना के तोरा हम बचाबे रे बेटा रे? सांप काटि लेलकै रे। देखो, आप कहने से कुछ नहीं होते रहा। जल्दी से जल्दी डॉक्टर के पास लो जाओ, लेट देर हो जाए। जल्दी जल्दी डॉक्टर के पास लो जाओ। कहाँ से डॉक्टर के पास लाजिए? डॉक्टर के पास लाजिए में लाख 2 लाख रुपया खर्च होते, हम गरीब पहले आदमी। लो तो जाओ। कतौ से की करबै? कतौ से की करबै? हमरा कुछ नहीं पुराइया। डॉक्टर के पास ले एक जाओ। तो हमर देबै तऽ घर पैसा के वाला व्यवस्था नहीं हो है। जाता है कि पहले लो जाओ डॉक्टर के पास में यहाँ इनका उठा के। अहाँ के बेटा के जान से बढ़कर पैसा नहीं है, पहले लो जाओ। लेकिन हमरा पास तो 1 रुपया नहीं है, कहाँ से हम लाजी रे? रे बाबू रे। हाँ, कहियो दोस्त, डॉक्टर के पास ले जाने से कुछ नहीं होगा। अरे झाड़ फूक करा देगा, तुरंत ठीक हो जाएगा। हाँ, चलिए, कहिए। दोस्त, डॉक्टर से अच्छा होगा कि इसको गांव में ले चलो, झाड़ फूक करवा देंगे। है अहाँ कोन दुनिया में जिए छी? आइ के आइ के डेट में आदमी जाइ छै झाड़ फूक कराबै ले? डॉक्टर के पास लो जाते। आदमी ठीक हो जाता है, ले चलो झाड़ फूक करवा। यो के कोन डिक से कते आदमी मरि गेलै ये? 10 दिन पहले एगो चाची के सांप काटि पागल पीस में कहाँ से पैसा पैसा लियो ने एतऽ पागल कहाँ तोरा? हाँ, नहीं, बढ़िया बजलिए एतऽ पागल। यौ समाज, यौ गाँव के लोग सब, एगो बेटा छलै हन, एकरे खातिर आइ 30 घंटा के जितिया पाबनि हम ठानलहुँ, जितवाहन के पूजा पाठ केलहुँ, कोनो चीज में नहि। आब से देखियौ हमरा बेटा के। भाभी, भगवान पर भरोसा रखू, ऊपर वाला केकरो साथ में केकरो साथ गलत नहि करै छथिन, इंसाफे करै छथिन। अहाँके बाल बच्चा के किछु नहि हैत। अहाँ एकदम जे छै से भगवान पर भरोसा कऽ कऽ अहाँ जाउ। यौ गाँव समाज के लोक सब हैं। यौ गाँव के लोग सब, यौ बाबू भैया सब, यौ एगो बेटा यऽ, अगर किछु भऽ जेतै तऽ घरो वाला नहि घर में रहऽ देत आ देश दुनिया हमर सब खराब। एकरा बजऽ देबै पहिले। हाँ, एक्शन, बजियौ। पाबनि आइ भरला जितिया पाबनि के दिन आइ, आइ एकरे खातिर हम जितिया केलहुँ। एक्शन, चलिए। बढ़िया केलखिन अब साथ में हम सब के आबि। चलू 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 भाभी, हम सब अस्पताल एकरा लऽ जाइ छी। एक्शन, चलू चलू।